जिस समय मैं गाछी में दौड़ा के बहाली करता था, है कि नहीं? हाँ। लेकिन उस समय जो है मैं आम में तोड़ रहा था गाछी में, आ हमको पकड़ के ले गया आ तुरंत बहाल कर दिया। बहुत 1971 375। तें सर अखन ई नहि है। कहै छथिन। दरोगा तो नहीं मैं बन पाया, लेकिन दरोगा के बाथरूम में झाड़ू लगाने का ड्यूटी मिल गया। हैं? ई कोन बात? समझे कि नहीं? और अभी दरोगा जी जो है खास करके यहाँ ड्यूटी में नहीं है। नहि छथिन। कहाँ गए? वो गए हैं, विधायक जी दाढ़ी कटवाने जाते हैं ना सैलून में, हाँ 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 हाँ। उसी में गया है चार वो गार्ड को लेके। अच्छा। तो हम हाँ? का इंतजार करना पड़ेगा? आ? हमरा सबके मतलब इंतजार करना पड़ता है। नहीं रे, किसको इंतजार करना पड़ेगा? हमको ड्यूटी दिया है घोड़ाईपुर के ढोरवा चौकीदार को। तऽ दरोगा वाला रिपोर्ट अहीं सुनि लेबै। हाँ, क्या क्या आपको हुआ है समस्या, क्या क्या हुआ है दिक्कत, खाली बताइए, तुरंत उसको मैं डील कर दूंगा। अच्छा ठीक है, तो जल्दी करो जाइए। हाँ। ठीक छै, हम सब लिख कऽ देने छियनि, देख लियौ। शांत रहिए, शांत रहिए। हाँ, पहला केस है ल कर मानी पू र के लटपटिया देवी। जी सर। लमानीपुर के लटपटिया देवी। हाँ जी सर। हाँ, अहाँ के केस है कि चूल चूल हयकार ही दीर्घिकार पोका पा अशोकार में। हाँ। चूल्ही पास में झा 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 रो कर रा झारा। हाँ, चूल्ही पास में आबि कऽ झाड़ा रोज फी रो फी रो आ दोया का दिया, झारा फिर दिया चूल्ही पास में, के फिर दिया? सएह तऽ हमहूँ पूछे लए एलहुँ अहाँके जे के फिर देलकै झाड़ा। अरे वही बात तो मैं पूछ रहा है ना आपसे कि झारा के फिर दिया। सर, अगर हम बुझि लेतियै रहए तऽ हम अहाँ लग कथी लए अयतियै रहए आँय? अरे यहाँ पे ना लिखाया है केस है? आखिर आपके चूल्हा पास में झाड़ा के फिर दिया? सर, के फिर देलकै सेहो बात हम अहाँके पूछे लए एलहुँ हन। देखियौ ने एहि मशीनमे जे उ झाड़ा के फिरलकै हन, ओकर फोटो तऽ एहिमे आबि जेतै। अरे आप बुड़बक है, हैं? कि हमको यहाँ बुड़बक बना रहे हैं, हैं? सर, अहाँके हम कहला बुड़बक बनाम? रोज हमरा अंगना के गेट पर झाड़ा फिर दै छै। इसमें फोटो जो है कैटरीना कैफ का आएगा, सन्नी लियोन का आएगा, प्रीति जिंटा के आएगा, समझा कि नहीं? कि झाड़ा को फिर देगा तो उसका फोटो इसमें आएगा। तऽ सर, अहाँके एहिमे फोटो नहि एतै तऽ ऊपर अहाँ फोन करियौ, आब जे फोर्स के मंगाइयौ आ छानबीन करियौ जे के आबि कऽ झाड़ा फिर दै छै। के झाड़ा फिरा है, वही तो मैं पूछ रहा है आपको। हाँ, हेलो, हाँ, क्या हुआ? वार्ड नंबर के खेत में बकरी खुटेस दिया है। के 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 खुटेस दिया? अरे भाई, तो उसको कहिए ना, वो खुटा के उखाड़ के बकरी बेला देगा वहां से। रे क्या आलतू फालतू बात खाली पूछते रहते हैं। किसी का बकरी चोरी हो जाता है, किसी का खेत में खुटे देता है तो यहीं पर कहता है बार बार। तऽ सर, यहाँ थाना छै तऽ कतऽ जेतै लोक? सुनू तऽ, हम जे अगर बुझि जेबै, आइ हम देख लेबै जे हमरा चूल्ही पाछूमे आबि कऽ झाड़ा फिरै छै, पकड़ा जेतै तऽ ओकरा पकड़ि कऽ ओहि चूल्हीमे ने कोचि देबै जे अहाँके कहै लए आयब। अरे आप उसको पकड़ेगा तब ना कुछ करेगा। हम इसीलिए तो पूछ रहा है कि झाड़ा फिरा कौन? सर, हम तऽ वएह हमहूँ पूछै छी जे के झाड़ा फिरलकै। ओहि बजर खसुआके आगि लगा देबै, ओकरा भोकन्नर फोड़ा देबै। बजर खसुआ आबि कऽ झाड़ा फिरतै? आ टाटी वाला झाड़ा फिर देलकै हन। झाड़ा कैसा था? कठिल वाला था कि वो पतला वाला था? सर, I जे छै कठिल वाला पतला वाला, ओ जे छै से कोनो जे डॉक्टर लग नहि लियै हन जे झाड़ के जे छै से अहाँ रिपोर्ट लिखबै छी। खामोश! तू हमको सिखाएगा, हाँ? मैं पूरा थाना को अकेले डील करता है। ऐ कौन को हरता है रे? ऐ कौन को हरता है? थाना है कि अस्पताल है? सर, एक मिनट सुन लिअ पता है नहीं घरा कौन फिर आया यहाँ जाता है रिपोर्ट लिखाने बैठो। सर सर, हम जा रहल छी। सुनू ने, 2 महीना पहिले एनाही रोज आबि कऽ झाड़ा फिर दै छलै, तऽ 2 महीना नहि भेलै हन, हमर ससुर ओहि गन्धसँ, झाड़ाके गन्धसँ जे छै से मरि गेलै हन। आब हमसभ जे छै से केना जीबै सर? तऽ तेँ अयलहुँ रिपोर्ट लऽ कऽ। सर, एकर छानबीन कऽ दिअ। देखिए, आपका जो है केस पावरफुल नहीं है, है कि नहीं? कैसा कैसा को मैं डील कर। बैठिए, बैठिए, माथा पति मत कीजिए। अगला मैं कस्टमर को देखेगा। हाँ, दूसरा आदमी का केस हम बुलाएगा, है ना? हाँ, मंगलापुर के मंगला पुआकर पुआरो, मंगलापुर कयकार के मंग अल्लाह करना, मंगला, मंगलापुर के मंगला इनके बढ़ गया। हाँ, मंगलापुर के मंगला। हाँ, की दिक्कत है तोरा? दरोगा जी ओ, मारलक मौगी पीटी से सार देलक यो। दरोगा जी ओ, मारलक मौगी पीटी के फाड़ देलक नहीं यो। मारते, आरती उतारते के। कानी कानी कहे मंगला हो, कानी कानी कहे मंगला, चरसा के फाड़ देलकैयो। दरोगा जी ओ, मारलक मौगी पीटी के फाड़ देलक यो। कानी कानी कहे मंगला हो, कानी कानी कहे मंगला, चर्चा के फाड़ देलक अरे कुटवा नीक से, यो। चल ना पहिले घर। दरोगा जी ओ, नहीं बचबै एतौ। मारलक मौगी पीटी के फाड़ देलक यो। चुप। काम के नहीं काज के छै। चुप, चुप। तुम्हारा दर्द वाला कहानी सुन के जो है हमको भी इमोशनल हो गया। इमोशनल भऽ जाइ छै कहाँ। हमरे भी आँख से गिर रहा है आंसू। अच्छा, ये बताओ कि मौगी कौन से ठेंगा से मारा? हाँ, कथी के उ ठेंगा था? बांस के। बांस के ठेंगा था। कितना मोटा था वो? इतना मोटा। क्या हाथ के? 20 हाथ के लग्घा छलै। ए, चुपचाप रहो। मैं सब बात सुन लिया। एक बार बोलेंगे तो सीधे हम जाए खून कर देगा हम। हुनका सुनबै तऽ हमरा ने सुनबै। चलू ने, सुनू ने पहिले। बीच में फट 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 बोलता है चाचा। की सुनलियै हिनकर? आब हमरो सुनियौ। कैला जे मारै छियै या गाली दै छियै से अहाँ तऽ नहि समझै छियै आ खाली कहै छियै कि कैला मौगी चार चोरी के माल मार मार मारै छै तऽ दर्द भरल कहानी छै। हमरो से ज्यादा दर्द भरल कहानी छै। आप इसको कथे ला मारा? ई दिन दिन भर ताश खेलै छै दरोगा जी। हाँ। कहब ने अभी तऽ अहाँ खुदे अरेस्ट कऽ लेबै। ताश जुआ खेलै छै, एकोटा काम काज नहि करै छै। तीन तीन चारि चारि महीना से घरे पर बैठल है। आरो के मर्दावा कमाइ जाइ छै कि नहि कमाइ जाइ छै? आँय, आ जेहो खाना बनाबै छै, सबसे पहिले जाकऽ पूरा खा जाइए। एको रत्ती भात नहि, दालि नहि, कुछ हमरा लग रहै दैए। तऽ हिनका की करी? आरती उतारिए। कुछो खाएगा, कुछो पिएगा, लेकिन मर्दवा के ई तरह के मार काहे मारा है? तऽ केना नहि मारबै? आँय। अच्छा, ये बताओ, जय ठेंगा से मारा है, उस ठेंगा सूखल था कि भिजाया हुआ था? उमे तेल लगाने छले। तेल लगा के मारा है? आइ लेल मारले तेल लगा के कि दर्द नहि होतै। मर्दवा की इस तरह से बेरहमी से मारा है तेल लगा के? तऽ अहाँ मरद छी तऽ डंडा मरद के में। साइड लेबै, हमर सबके थोड़ा ही पछ लेबै। बैठो यहाँ पर, बैठो। दरोगा जी। कहाँ तुम नहीं मार। हाँ। यो दरोगा जी। केस बहुत गंभीर है। दरोगा जी। हाँ। कनी फोटो स्टेट कऽ देते नहीं मशीन से? 360, 55, 572 इसका केस हो गया। क्या कहा? कहली अगर कि केस मशीन भऽ गेलै तऽ तोरा खूब बढ़िया से घर पर चल पहिले। हाँ। आ तऽ रहू नहीं देबो, चल। मशीन से फोटो स्टेट कऽ दिया ने, पूरे पीठी हड्डी अटटा या गर्दन जरा टूट गया। अरे चोट्टा, दिमाग नहीं है तेरे पास है, है? ये इस मशीन से होगा तुम्हारा फोटो स्टेट? प्लास्टर करवा नहीं ले। जांच कहीं का तुम डॉक्टर के पास जाएगा, इलाज करवाएगा कि मेरा ये टैबलेट कराएगा तुम्हारा अक्सर है और फोटो स्टेट। अहाँ ना दूल्हा के किया है चुप हुआ कला मारै छी अहाँ सबके दूल्हा कमाइया तऽ ओतबे जानै छै की। खामोश, रहू ना। खामोश। श्याम बहू के झगड़ा छै अहाँ कथी ना हुनकर दूल्हा कमाइ छथिन ते सबके दूल्हा छै। देखै देखै छियै छियै बैठल रहै छै घर हाँ। जब थाना में एते बोल रहल है तऽ घर पर कते बोले है, कते मारे है, एकरा पकड़ लिया, जेल में बंद कर दिया। देखिया, हम जो है अच्छी तरह से जानता है कि कौन कैसा है, है ना? जैसे उड़ता हुआ पंछी पंख को ऐसे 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 करके उड़ता है, मैं उसको पंख के छोड़ देंगा तो उड़ेगा। कैसा कैसा आदमी को केस से यहाँ जो है हिला दिया है। मैं पूरा दिन जो है दरोगा जी नहीं रहता है थाना में, लेकिन थाना को मैं अकेले संभाल लेता है। सुनियो ने सर, हमरा झाड़ा फिरे वाला के कनी पता करियो ने। चुपचाप रहो, एक बार हो गया ना रिपोर्ट। ए पुलिस बाबू। हाँ। ए पुलिस बाबू, अरे हमरा दूगो हेरा गया है। क्या हरा गया? तो वो काजल हेरा गया है। काजल? हाँ, ए वो करीना हेरा गया है। करीना काजल? हाँ। तुम्हारा दिमाग जो है डिस्टर्ब हो गया है कि डिस्टर्ब मैं कर दूं आपको? है? सच्चे बोल रहे हैं। काजल अखनी होगा अजय देवगन के साथ आ करीना होगा सैफ अली के साथ। अरे वो अली नहीं खान है, जैसा। वो नहीं है सर, पूरा दूगो बकरी हेरा गई। बकरी? हाँ, उसी का नाम है। बकरी का नाम है काजल और करीना। हाँ, बड़ी दुलारू है। कैसा है भंगा है। पर 3 महीना। 3 हमर की महीना। फैसला करिए। दरोगा जी। 3 महीना काजल है। यो दरोगा करीना जी। का कितना? ई मोगी के पकड़ लिया ना। ए आए। पकड़ लेता इस तरह घर में खाना ही बंद कर दे। रुको, अखनी पकड़ केस लेते मैं देख हमरा। रहा हूँ। पहले कते पहले पावर छै? 3 महीना काजल और करीना क्या? 6 महीना करीना। केहन कपड़ा पहरा हुआ था? एगो कारी पहने चले, एगो उज्जर पहने छले। सर सुनियो ने, केन ऊपर फोन करियो ने, फोर्स अइते आ सब पता क क के हमरा मोगी के चूल्ही तऽ पाछू नीक में नहि होतै देलकै। दरोगा तोरा जी। नीक नहि होतै। मोगी के तऽ नीक नहि होतै, हमरा तोरा मारलक। नीक नहि होतै। हाँ, और जे पता नहि तोरा सुनै नीक चलि जेबै। नहि होतै। चल, आय, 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 थाना में हल्ला मत चलि करो। जेबै तू। गाड़ी दे, गाड़ी दे। आय, आय, मगिया। पूरी चल तू हमरा ए, मार। ए, आय, ये दिन मौगी। छोड़ि देबो। हमरा मारली। थाना में हल्ला करता है। देखै छियै केना करै छै? आँय? थाना में, थाना में हल्ला करता है। देखै छियै हमरा मार है, एकर घर पर मारलक हन, एकर यहाँ पर मारलक। आय। तू हमरा घर घर नहि झगड़ा करू यौ। सुनू ने, नहि झगड़ा करू। यौ, सुनू ने, झगड़ा नहि करू यौ। यौ, यौ, नहि करू झगड़ा। यौ, छोड़ि दियौ। हाँ, हाँ, हेलो। हाँ, हाँ, दरोगा जी कहाँ है? विधायक जी का नारी नहीं बना है अभी। जल्दी आइए हुजूर, जान बचाना मुश्किल हो गया है, जल्दी आइए। अरे अपना थाना में 4 गो घुस गया है आतंकवादी, उनमें से 2 मर्दामा है, 2 मौगी है, और वो बिना बंदूक गोली वाला। समझा कि नहीं? जल्दी आइए। क्या तोप छोड़ने? छोड़ दियौ, नहि हुजूर मैं तोप नहीं छोड़ सकता है, कमजोर हूँ ना, छोड़ू ने यौ। नहीं संभलता है तोप वाला मशीन। छोड़ दियौ यौ। जल्दी आओ, छोड़ दियौ। और नहीं होता है तो तुरंत पूरा बॉर्डर पर के फोर्स को बुला लीजिए। हाँ, नहीं तो बचना मुश्किल है। छोड़ अभी दे। दरोगा के सामने यौ, सब छोड़ दियौ रिपोर्ट ने। लिखेबो दरोगा से, की बुझली? चल, छोड़। दरोगा जी रिपोर्ट लिखू। जा, दरोगा कहाँ गेलै यौ? रे सारा धुआ तोरा देख कर दरोगो भागि गेलै। तऽ आइ ने तेना भागि नहि करऽ लगलही से दरोगो उठि कऽ आइ भागि ने भागि गेलै, काल्हि कतऽ रिपोर्ट जेबही? लिखाबै छै। काल्हि तू कहाँ जेबही? काल्हि फेर एते बैठते उहे दरोगा, ओ तऽ फेर बैठल काल्हि हम तो चरसा के लिअ, तोरा छोड़ि देबो, तोरा नहि खाइ लए देबो। चल तू चल पहिले। अच्छा ठीक छै, दरोगा अखन ने भागि गेलै हन। आब हम जाइ छी अंगना आ चेला जे छै से धिपा लेबै आ चूल्ही में छुपि कऽ एना कऽ बैठबै, आ जखने चूल्ही के पाछू में एतै झाड़ा फिरला बजर खसुआ के वएह चेला लऽ कऽ ने झड़का देलियै तऽ ठीक छै, फरिया लेबै। अरे हमर काजल करीना कतऽ जेतै? हम तऽ ताकि लेबे करबै, जते मोहल्ला में बोतो हेतै तकरो हम डंगा कऽ ठीक कऽ देबै। हाँ। हाय रे बाप, अरे गेलखिन रे। अरे बाप, अरे बड़ा जे है, बड़ा जे है कठिन से हमार जान बचल। तेना नहीं है थाना में घाव घाव करे लागल है, से सम्हार में नहीं रहल। आ ओहि बीचमे जे कुछो बजती तऽ हमरे कुछो भऽ जाइत। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय 4टा लोग आबि गेलै तकरा हम नहि सम्हारि पेलियै, लेकिन थानामे एकटा दरोगा जी कते इलाकाके लोकके सम्हारि लै है, बुझलियै? हुनका जे है अपना दिलसँ हम सैल्यूट करै छियै जे हीरो हम नहि, हीरो अहाँ छी जे एते बड़का इलाकाके कंट्रोलमे रखने छी। नहि तऽ दिन देखारे आदमी डाका मारि देतै, केकरो खून कऽ देतै। हिनका हम एहि थानाके दरोगा जीके बार बार सैल्यूट करै छी आ सलाम करै छी। आइयो बा बाते बातमे बिसरि गेलियै, हमर दरोगा जी जे गेलखुन विधायक जीके दाढ़ी कटाबे, जे अखन तक कोनो था पता नहि है, कहाँ गेलै कहाँ नहि से नहि। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।